बढ़िया जकाँ, बढ़िया जकाँ कनि दे के जानि दिअ। बाप रे, देह खल खल टूटै है ये सुनो ना। तें दुआरे ये बैठारी भरि- कऽ लेलियै। बैठारी नहीं करू, जे 200-300 रुपया रोज आ जाइ छै। आय गे मौगी, तू चाहे जैसा मर्दबा कमाबिते रहे। ये सुन ना, ये एको सब दिन तऽ आराम करू बैस कऽ। तऽ सब दिन काम लगे अहाँ के, फिर तऽ 2-4 दिन के बाद कहीं वर्षा भऽ गेलै चाहे कुछो भेलै तऽ कामे बंद भऽ जायत। सुनू ना, जाओ ना, जे काम लागल अभी कैला लात मारै छै लक्ष्मी के, जाओ ना, ये काम कर नहीं लियो। गे दौनी में गेल रहिए थ्रेसर वाला में, ओहिमे हमरा लू लागि गेल, बुझाइ है तऽ लू लागि गेल हन। मार लोक जाइ छै। सुनू ने हे, चीनी पानी के घोर बना दै छी आ जा उहे घोल पियैत रहब आ टेलर पर काम करैत रहब। भरि गांव के लोक सब गेल छलै, आयल छलै छाड़ा सब बजावे के भैया चलि गेलै, चलि गेलै। हम कहलियै नहि गेलै, आब जतै। मारि देना हमरा, तू मारि देना। हाँ। खाली आरो कन्ना मर्दाबा पर ना है, आरो मर्दाबा ना है भरि गांव में, नहीं मरै छै, काम करै छै तऽ हम मर जो जाइ छी। एको दिन बैठै छी का तऽ कांय कांय में ओइ कहैत रहैया। तऽ काम लागल में किया बैसबै घर में? आँय? अखनी देह हमर ठेहियाल है। ये जाओ ना, दवाई लो ले चौक पर। दवाई लो। चौक पर दवाई लो लेबा, चीनी पानी के घोर दै छी, पानी पियैत रहबा, काम करैत रहबा, लूहो नहीं लगतै। ये काल्हि से जेबै। ये काल्हि नहीं जाओ, आ काल्हि कहीं वर्षा भऽ गेलै तऽ, कहीं वर्षा भऽ गेलै, नहीं चले काम तऽ। आँय, तू उठू तऽ ना। हमरा जे है अथी जान मारि देबे मौगी, तू जान मारि देबे क। जान नहि खाली मारै काम छी। करू, काम करू, काम करू, आ कहियो नहि कहै छी जे मर्दबा कने आराम करू। वर्षा उर्षा बरसि जेतै तऽ बैठारिये भऽ जायत। जे अभी काम चलै छै 10 दिन 15 दिन 1 महीना से है, तकर बाद तऽ बैठारिये रहत, तऽ बैठले रहै छी भरि दिन। आँय, भरि ठंडा कहि गेलियै कहिया काम करै। बैठलियै? कहिया बैठलियै हँ तू ई कतऽ? के माय के कहिया 2 महीना से बैठल छलै भरि ठंडी, कोनो काम लगै छलै? यहाँ सर्विस करै छियै, सर्विस के नौकरी ओहि जाके सब समय दिन काम काम लगैया। मंदा छलै तें दुआरे बैस रहलियै। तऽ एनते ना मंदा भऽ जेतै? कोनो अहाँके नौकरी है सर्विस के जॉब, जहाँके सब दिन काम लगैया? आइ लागत काल्हि। जा उठू। देख, मन हमर ठेहियाल है, ई मौगी जबरदस्ती हमरा बेला रहल हन, जबरदस्ती बेला जाओ रहल हन। जाओ, बैठो ते आरो ठेहियाय, बैठत बैठत देभरिया जाइ छी आदमी के। अच्छा। जाओ। ठीक है, ठीक है, रह तू घर में, जाइ छी हम काम पर। हाँ, जाओ ना, जाओ। काम पर जाइ छी। हो तऽ हम लेके आयब, कथी कहै छै, दालि भात चोखा बना लै छी आ लऽ के आयब हम। कथी ले हम रहि गेली घर पर, से नहि जाय। काम लागल है, जाओ अभी। खाली आराम करबै आ ई मौगी हमरा भुका के छोड़ि देलक। 2 पैसा कमा ले तब तब आराम करो, भरि दिन के तऽ आरामे करे के है। जाओ। ठीक है, हम जाइ छी का। ए छी, बाप रे, हमर नहिरा के यार है, बाप रे, ततेक हमरा से प्रेम करै छै, ततेक प्रेम करै छै कि की कहू। हेलो। हाँ, हेलो। हाँ मंगला। हाँ बुधनी, की कहलो कि चलि गेलै हमर चटीबा साँय काम पर। गेलो? हाँ। घर में अकेले छी? एकदम अकेले छी, तब ना तोरा हम याद करै छियै। अच्छा। हाँ, चलि ना, तोरा बिना तो हमरा मने नहीं लागै छै। हमरो तोरा बिना नहीं मन लगै छै। तो सोचे की छै, जल्दी आ ना, बाकी के बाद घर में करब, साथ में रह के करब। अच्छा ठीक है, रख, हम आबै छी। ठीक है, जल्दी आ। आब अबै छै, आब हमर दिन तऽ बाप रे ततेक मस्ती में कटतै कि की कहू। आब अबैत होतै। जानू। हाँ, डार्लिंग, बाप रे बाप। याद नहि आबैत रहै छै तोरा? तोरा लेकिन नीक नहि होतौ हैं? तू हमरा छोड़ के तू दोसर मर्दावा से बियाह कऽ लेली। अरे हैं? तऽ बियाहे न कऽ लेलियै, नाम ला न कलियै, लेकिन दिल में जे जगह तोहर है से ओकरा थोड़ी दऽ सकै छी। से बात तऽ ठीके। टटी के भरि दे बोखार छलै लागल आ जाय के मन नहि करै छलै, तैयो ठेल ठेल के, ठेल ठेल के भगलियै काम में, तोरे चलते ना। भागले तब ने दुनू गोटा अकेले में ऐश मौज करबै। हाँ, हमरा तऽ छलै तोरा बजबै के। हाँ। और रहते तऽ केना करते? चल। सुन ना। हाँ। हम कहलियै कि एतऽ पर कते देर बैठ के बातचीत करबै, चल अंदरे में बैठ के बातचीत हाँ, करै घर में। छी। की? समतोलापुर वाली भौजी, ए ये कतऽ गेलै रे समतोलापुर वाली भौजी? समतोलापुर वाली भौजी, ये समतोलापुर वाली भौजी, ये भौजी। कहलिया कि देखी तऽ के तैया अहाँ हमरा तते पसंद छी, तते पसंद छी, की कहू। के फुदुर फुदुर के रहल है? हाँ। अहाँ के हम लऽ के भगा के चलि जायब हमेशा हमेशा के लिए। हाँ। हाँ। कुछ दिन एनते प्रेम करैत रहू अरे हमरा तू से, बा कहै छी कि हाँ, अहाँके लाग के हम भगा हाँ, आ तकर बाद प्रेम करते करते प्रेम के पंछी जकाँ उड़ि जेबै। कैले धनवा भैया के कनिया ई कोन मर्दावा सने घर में की करे हैं? तोर भाई के देखो तऽ लाजो विचार होइ छै करती हैं? ओना नहि चाहै छियै धरवा भैया मिलतै तऽ ओकरा कहबै हैं, आयो कोन मर्दावा तोरा घर में है, हैं? छलियै मौगिया के कि हम काम पर नहीं जेबो तऽ ठोठिया का जबरदस्ती हमरा काम पर भेज देलक। आँय, आ पाइ नहि देलकै काम करा का। ये 5 किलो चाउर देलकै हन, उसना चाउर, कहलकै जाउ भात बना कऽ खायब। ई चाउर से होतै कि चाउर के संगे दाइलो चाही, तरकारियो चाही, तेलो पियाज चाही। आ पाइ हेतै तऽ सब किछु भऽ जैतै का। आ से देखियौ पाइ देबे नहि केलकै। हम जोड़ै छलियै ई बात, लेकिन मौगी बात बुझै तब ने। आँय, बात बुझै बोलो तब। भैया छौ। के झरे? कतऽ गेल रहौ? रे काज पर गेल छै जेबै कतऽ ओ तू काज पे गेल छ तोरा तऽ जुलुम करे आउ तऽ जुलुम करे यै हाँ तोर तऽ नाक कटा के रखि देलका तोर बहू रे तोरा दिमाग हौ कि नहि हौ आँय हमरा बोक पर में देखा, आँय के मत बोक बोक पर पर देखा भैया भला के जुग टाइम ने कही कहावत है भला के जुग नहीं है आपके जमाना हमरा में बहू के बारे में आंसर बात नहीं बात कर थोड़ा मार ना ना तोर तऽ बहु पवित्र है बढ़िया है और नहीं तो संस्कारी कथी है और नहीं तो कथी अहं, हमर आ बहू दोसर नहीं इतना ही है ओ, अब नाइते घर में कोनो मर्दावा के लए के आ फुसुर फुसुर आ बात करैत रहा हैं? तोरी बहिनी तोरी बहिनी के कहै छ की तू बोले छै रे झूठो के हम कहै वाला छ हम हमरा अपना घर में दोसर मर्दवा छलै हाँ बुझो कोन दिना गांव के मर्दवा के घर में तोर कनिया रखने आ चौकी पर बैठ के बतिया रहल आ फुसुर फुसुर के हम जाती रहे ना मम्मी भेजने रहे हमरा लोन ले रुपैया तो लोन ले रुपैया के लिए ना तो तोर कनिया के देखलिया फुसुर फुसुर बतियाए मर्दवा से हाँ मर्दवा से आ गोरे करके है बोलो आ शर्ट वाला के पिन्ने सही बात तू कहै सही कहै छियै अपनी कसम कहै छियै अरे तोरी बहिनी तें दुआरे मौगी हमरा की केलक हन जबरदस्ती खोचारा मारि कऽ आ तब काम पर भेज देलक हन का बताओ हम कहने रही मोहन सोच हाय हाय मौगी जे यरवा फटावा रखने है जरूर रखने हो हाँ रखने चलो तू नहीं जान बिरा चल अपना आँख से देखिए चल साफ चल साफ खाइ ले के मौगी बाप रे बाप लेकिन मजा आबि गेलै सच पूछू अहाँ खुश तऽ हमहूँ खुश हम तऽ चाहबे करैत रहै छी कि हमरा से अहाँके जते सुख प्रेम मिले हम दी अरे अहाँ जब हमरा एते खुशी दऽ रहल छी तऽ दुनियाके हमरा कोनो खुशी नहि चाही हाँ हमरा तऽ बस अहाँ चाही और कोई नहीं चाही सही बात है, हम तऽ छी ना और हम हमेशा के लिए रहब और उमर दावा के ओकरा तऽ खटबैत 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 मारि देबै आगे सत भतरी बाप रे बाप ते दुआ तोरा काम पर भेजे लगे हां देखा देखा यरवा घर में घुसा ले यरवा घर में घुसा ले आ तऽ काम पर गेल छलै तऽ केना चले गेलियै चार सात चार सौ फाइन बोल के मत बजे ये क्या मत बजे ये मामा के मौसा के बेटा है ये अरे मत कर रे ये ना कहीं जा हमरा हमरा ना मारिए ना ये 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 मर जेतै फंसा देतियै क्या है ई बा ये बात क्या क्या छ तू एकर भाई छियै भाई ये मौसा के लड़का भाई छी हाँ हम तो आए तो तो आए देखा लियो का मुंह का हम मुंबई में रहै छियै यहाँ नहि हाँ रहै हाँ छियै हाँ कनिटा के रहियै तो हमर हाँ। भाई चलि गेलै मुंबई में हेरा के बियाह में रहियै हम नहि एलियै दाइ हाँ। छै बियाह आ हो ढरवा भैया भाई छी तऽ घर में की फुसुर फुसुर बात करैत रहे छै पूछो ना वएह बात तऽ हम सोच रहल छियै भाड़ा में पंखा नहीं चले पंखा कहाँ तू तू घर बंद कऽ के हाँ फुसुर बतिया सब लड़का देखल करी पंखा पंखा ई चले देखल छलै कहाँ? पंखा चले छलै तै लागी गर्मी है ना तै लागी लगै छलै घर हाँ में हाँ ई झूठ बजै क्या हम क्या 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 देखली तू ए इहो अहाँके तऽ नीक रहै। देखा देखा अहाँ के तऽ नीक नहि आयत चुप रह, वाह, चुप रह, आ जाए तऽ कोइ है आ इहो कहैत रहा कि अहाँके बिना हम नहि रहब आ ओ कहे अहाँके बिना हम नहि रहब आ नहि रहै छी तऽ हमरे हमरा नीक नहि लगैया बाप ई सब भए छै ने एते बात हो ई सब बात कतऽ से पैदा भेलै अरे भैया आँय, लोग ई बात सब भाई के बहिन भैया, पर गए नहीं नहीं उ बात नहीं कहले कहले भैया तू हमारा दूरा पर नहीं आबे तो हम मर जाबो तू कला नहीं आबे छै से सब कहले हाँ, भैया हाँ, ने ए, कहले ए, ए, झूठ नहि बोलू ए तऽ झूठ नहि बोलू बुलिया देखो तार के खुल तोर लहिरे के लोक हम तोहर भाई होय तब हाँ। तू तऽ बैठे थी बेंच पर टेबुल कुर्सी पर नीचा में केना बैठे त रौदा लगै छलै आ तू घर में बंद कऽ के तो पते फुट फुट के आय ठीक है दाइ हम क्या चलै छियै की आय कहाँ कहाँ हमरा पहिले बढ़िया हमर बाप के तू जाय अथी कऽ का आय आ तू कहाँ भगल छै का घर जाइ छी कहाँ जाइ आखिरी में 192 वाला फोन करै छै का जा। आ पुलिस के बजा के अरेस्ट करा देबो हम कोनो दारू थोड़ी बेचै छी दारू आय हमरा कनिया के तू फसबे फसेने छा का हैं आ तू जे है एकांती में एला ना बोसे मिले ले आ ई सब भतरी हमरा काम पर बेला का फोन क के बजा लगे करा देख फोन कऽ देख त वो आ गेलै हम फोन क के केला बजाबै ये मर गेलै ये ये ने मर मारा हां हां प्रेम करे छोकरा सब तू कथि करबी हम करे छै प्यार देखो देखो हां सुन पोल खुले देखली देखो सुना देखली? बहुत बात तू कथि करबी हम ठीक है प्यार करे छी ये सत भतरी ए तो खोल के कोन प्यार करे खोल के कहलिए हम प्यार करे छी प्यार करे छी जो हाँ? आगे। नहीं जो जब है, बस। नहीं जब हम नहीं ये ये हां ये तो घर में नहीं लग चला जा रहा जो यार बस चला ए, प्यारे करे करा तो एकरा से ने किया बियाह के लिए रे बन तू आकी ना छोड़ ये ने ने सत भतरी कोइन मौगी के ठीक है तोरा घर में रहबो सबसे अहाँके हम खुश राखब तू हाँ। हमरा कथी सोच तू तो यह चाहे छगे तू तो यह चाहे छे चल के मतलब के छोड़ के हाँ ले। आब जब जाइ नहि ए रे रे बौगी साग मार दे जना तू साग मार दे कुमार छना यो कुमार रात हाँ। कुमार छल्ला रही हाँ हाँ चल चल जा ये ने ने मौगी सा के मार के गला में पाइप को दल के हाँ। फिलहाल के घटना है, फिलहाल के घटना है। हमरा प्यार के डिस्टर्ब करे त तोरा कह देबो हाँ हम देखो ने प्यार तोर बहु तखन उतान केना भेलै ये बचपन से प्यार करे कोला कमा कमा के तो खियलियो पियलियो गे। यहाँ पे तक देलियो गे। कमाइ तऽ सकै छै ने, 2000 3000 महीना कमाइ छै। किनी किनी के साड़ी खरीद के दै छै ए, रे, तऽ कथी ई बॉम्बे, ई बॉम्बे कमाइ छै, 10,000 के महीना कमाइ छै आ तू 200 300 के रोज कमाइ छी, तू 200 के रोज कमाइ छी। चल, चल। ये तऽ इज्जत से रहै ये छै। ये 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 भौजी, चला जाएगा फिर अभी ये, हम नहीं ये, जाएंगे। चलो नहीं। ये भौजी, 300 रुपया कमाइ छै तैयो इएह साथ नीक नहि हैत अहाँके, नीक नहि हैत। बाप रे बाप। देखो। रे कछुआ, रे कछुआ। चुपा चुपा भैया, हाँ? रे हमारा बाबा साता भातारी निकाला लई आशा चुपा। के दुखबा बुझब ना कैलई रे। तखन हम नहि हम नहि सोचने रही कि ओ ओहन हेतै, आ देखो तऽ केहन कुकरम ई कर ले यौ, हाँ? देखली हमरा छोड़ के भाग गेलै मर्दबा संगे। इएह ने। रे आइ काल्हि के युग में के करा भरोसा करतै रे? केना के लोक विश्वास करतै आय पत्नी पर? तू ही का केना के विश्वास करतै? दर्शक बंधु, अहाँ सब की ताकि रहलियै? यौ कलयुग है, कलयुग में कुछो भऽ सकै है, बुझलहुँ? पति पत्नी के रिश्ता लोक है पवित्र होइ है का? देख लियौ की भेलै अखने। आय हमरा काम पर भेजा देलक यरवा के बजा कऽ आय आ सेट घाट कऽ लेलकै आय आ ओकर संगे चलि गेलै। बुझियौ तऽ केना रहतै लोक? अहीं सब कहियौ केना कऽ रहतै? ताहि दुआरे कहै छी, जेहन हमर कनिया कहलकै काज, ओहन काज अपने से भूलि के नहि करब।